ए रील भी आ, की हाल जितेंद्र भाई देखे छो अहीं छै के रे बाहर जेबे। ओ बाहर यार, बाहर में मोन लागे छै यार काम धंधा करे में बे। तब केनो रूपा पैसा कमेबै? रूपा पैसा तऽ कमेबे ने करबै, जिंदगी अभी धरले छै हैं, बाहर तहार जैबे ने करबै। जाही चाहे नहीं जाही हमें पप्पा। हैं? की ले रे, कथी लए चिकरै छै? कोन ना काम छौ, मम्मी बोला छौ। कोन काम छै रे? अच्छा चल ठीक छै, जो घर आबि रहलो छियै। जोन ताकै के मुँह जो ने। जल्दी आबा, जल्दी में बोला रहल छौ। अच्छा अच्छा जा रहलो छियै, चल ने। अरे भटर भटर करै छै। अच्छा ठीक छै यार, तो बैठ एठां, तनिटा आबै छियौ घर से, देखी की कहै छै। देखी कि याद देंगे लात मुक्का दे छै। ए बुढ़बा छै की रे, लात मुक्का देते हैं? के लात मुक्का देते घर में रे? काम धंधा नहीं करबो तो लात मुक्का नहीं देते, जाहिन खाली घर। कहलियो मम्मी। की कहलको बेटा रे? कहलको कि हमे जा छियो तो चल। अच्छा ठीक छै, उ सूप लाइन जो गेल साफ पानी ले ले। की बात छै, कथी लए बोले लो? खेत कहियो गेलो छै घूमे ले? खेत में की होले नहीं होले? आखिर होले की खेत में? होतै की, होतै की, गाय भैंस नेमना बकरी गहूम चरी गेल। तो यहाँ बैठी घर में मुआल गोसते। भारी संकट छै, हमरा ई नहि समझ लागै छै कि तो सब हमरा पर लागलो छै कहीं ने। आखिर फायदा की होइ छै खेती करला से? हैं बतबै की फायदा होइ छै खेती उती करला से? बता न आखिर की होइ छै फायदा खेती में करला से? जितना टाइम हम खेती में बर्बाद करबे उतना टाइम हम दोसरो काम करी कमा लेबे। झूठ मूठ में खेती खेती करला से की होइ छै? केना ने फायदा होइ छै, केना ने फायदा होइ? साल भरि घरो में अनाज होइ ने छै, साल भरि घरो में बैठी खा जे छौ। ए साल भरि के अनाज होइ छै, खाय छौ कोन चीज घर में? साल भरि के अनाज तऽ जोड़ी लेने, लेकिन खटनी कते छै खेत में ई जोड़े छै पहिले कते होइ छै? खटनी खटनी कोन छी पप्पा? खटनी हैं, अबरी सही सवाल करल हैं तो। खटनी खटनी की होइ छै ओ तऽ हमे ने जानै छियै। पहिले खेत के जंगल झाड़ साफ करबाबो, ओकरा बाद खेत के जोतबाबो, जोतला के बाद खाद छीटो, धानो अरहिन दुखे लागे छै। खाद छिटला के बाद फिर बिया छीटो, बिया छिटला के बाद तब फिर कियारी बनबो। ओत्थो मेहनत पर अगर खेत बुनलो तो ओहिमे डिभियो बहुत कम आबै छै। ओत्तो नाक रगड़ला के बाद अगर फसल उपजियो जेतौ तो वएह उपजतौ बस घरम खाय भरि, बस ओतने गो संतुष्टि केला। जोड़ है तनटा कते खटनी लागले, कते पैसा लागले, कते समय बर्बाद हेले। अगर ओतने समय अगर कन्हो कमाए में लगेबे ने तो ओकरा से दुगुना तीन गुना पैसा कमा लेबे। ठीके ने छै, नहि ने पटबो ओहिमे रोकी जाइ छै। जेना तो बेटी गरम खेबो ना हमहूँ खेबे। अच्छा पप्पा एगो बात बतबो, नहीं तो बाहर जेबो नहीं तो घर में कम करबो, पैसा कमे के दूर के बात छै। बात रहले खेती, पप्पा अभी तक खेतिए करी करी घरों में अतना दिन तक गुजारा हो रहल छौ। की कमाउल जा छौ कन्है बोलो? और आखिरी बात सुनी ला पप्पा, खेती करना अन्न उपजाना कोनो खराब बात नहीं होइ छै। अगर पप्पा हमरा तोरा रंग के लोग खेती करना छोड़ी देते तब ऊ दिन दूर नहीं छै पप्पा, पाकिस्तान जखना अपना भारत में भी भुखमरी से लोग मरे लगता। और तो कहै छौ पप्पा खेती से की होइ छै? अगर तो नहीं जेबहो ने खेत पटबै लए को बात नहीं छै, हमे खेत पटा लेबै। मम्मी कोदरा कम छौ? हे मक्का लऽ लगल छौ। हमे चलिए खेत पटबै लए। ला बेटा कोदरा, तोरा जाके जरूरी नहीं छै, जाइ छियै हम खेत पटा देबै, जो तो पढ़ल जी। नमस्कार जनता बंधु सब। तऽ हमरा ई बतबो कि ई वीडियो केहनो लागल हन तोरा सबके, कमेंट के माध्यम से बता दियो। और अगर हमरा सबसे कोनो गलती हो गेलो हुए ये वीडियो में तऽ अपनो बच्चा समझी के माफ करी दियो। और हमरो वीडियो के लाइक करी के, चैनल के सब्सक्राइब करी के, वीडियो के प्लीज विनती छे शेयर करी दियो। तऽ चलो मिलै छियो अगला वीडियो में, तब तक के लिए तो फिर से देखो वीडियो की रे। हाँ। हैं? हाँ। चल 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 खेत पटाइए लेबै, चल जा।